गेल यऽ हँ ई उल्टी करै है यै की भेल की जाने गेली चाची बहुते खा लेलियै यै चावल नहि तऽ की कहाँ भेल? खाना खेलियै हन कथी खाना आर कहाँ खेलियै हन भुखले छियै तैयो उल्टी होइया सुबहमे दूगो सेब खाली खेलियै तऽ भुखलो पेटमे गैस बनि जाइ छै किया उल्टी होइया कहियौ ने माय कतऽ गेल घरेमे छै माय घरमे छै अहाँ तऽ उल्टी करै छियै सुति उठि कऽ हाँ उल्टी हुअ लागलै मोन आर घुमैए माथा आरमे चक्कर आबैए चाची ओहिमे मोन आर घुमैया ये माथामे चक्कर दैया आओर की होइया मोन होइए हँ चटपट चीज कोनो खैती रहे खट्टा मिठ्ठा यार गै माय गै माय हो भगवान हो भगवान रोज उल्टे देखियौ देखियौ तऽ केना केना करै छै आ ये कहिया से होइया एना आय कहिया से एना होइया आइ पाँच छओ दिन से होइ छै तऽ मायके नहि कहलियै हन मायके कहबै तऽ अहाँ तऽ जानिते छियै ने अपन माय रहितै तऽ ने किछो कहितियै रऽ हँ तऽ नहि ने किछो कहै छियै सतेली माय दुआरे नहि कहै छियै तऽ आ मायके जे आखिर नहि कहबै तऽ केना हैत हम अहाँके चाची लागब से पहिले कहू तऽ हमरा कहने किछु होतै आ ई जे अहाँ कहै छियै हमरा एना होइए ओना होइए ककरोसँ बातचीत करै छलियै यै नहि चाची तऽ बातचीत नहि करै तऽ केना अहाँ कहै छियै हमरा चटर पटर चीज खायके मोन होइए माथा चक्कर दैए मन घूमैए तऽ ई तऽ अहाँके पेटमे हमरा बुझाइए बच्चा भऽ गेल है ताहि दुआरे नहि चाची कहाँ ककरोसँ बात आर करै छी हमरा होइए जन चाली भऽ गेलै पेटमे कि की तही पर मोन सुनू ने हम जाइ छियै हम मायके कहै लए बुझलियै जे ई किया केना होइ छै कतऽ गेलखिन झुलनी दीदी जाइ छियै कहै लए हम नहि चाची अहाँ नहि कहियौ हमरा मायके नहि तऽ हमर माय मारतै हमरा अरे मारतै एहनो कतौ भेलै मारतै आ मारतै तऽ अहाँके शासन करत ने अहाँ ई की केलियै नहि केलियै से पहिले कहू आँय अखन एतबे अछि आगाँ जे बढ़तै तऽ ई समाज आ गाँवके लोक की कहतै अहाँ तऽ नाक टीक कटा देलियै से कहू आँय नहि नहि कहियौ चाची गोर लगै छै हमरा मायके ना कहियौ अरे एहनो कतौ भेलै हन गोर लगै छी पैर पकड़ै छी हम जाइ छी उठू चलू जाइ छी हम मायके कहै लए मायके जे नहि कहब तऽ ई केना कऽ की हेतै से कहू आँय? नहि ई चाची, हमरा झाँपै वाला बात नहि ने छै जे पर्दामे हम झाँप काल्हि भरे हमरो ओ कहती ने जे हम एकरे हाथे हमरा बेटीके एना होइ छलै हमरो कलंक होत तऽ सुनू ने अहाँ नहि जेबै तऽ नहि जाउ हम जाइ छी अहाँ मायके कहै लए बुझलियै चाची नहि कहियौ नहि नहि हुनका जाइ छियनि हम कहै लए ई बड़का कलंक भेलै हम जाइ छियनि हुनका कहै लए काल्हि भने ई बड़का कलंक होतै तऽ हमरो लोक बदनाम करत जे अंगूरी बुझने रहै आ हमरा नहि कहलक एहि दुआरे हम जाइ छियनि हुनका कहै लए चाची हम पैर पकड़ै छी ना नहि नहि ई कोनो प्यार पकड़ै के बात अहाँके नहि भेल बेटी बेटी होइ छै बुझलियै ने आ ई अहाँ एते भारी कांड केलियै हन ई बात ठीक नहि छै हम जाइ छियनि कहै लए की बजलियै अहाँ ये आँय? हम के बजलियै हैया देखियौ एहिठिन देखथुन एहिठिन उल्टी करै छनि बैठ कऽ की कहै छनि चटपट चीज हमरा खायके मोन करैया हमरा चक्कर दैया हमरा अथी होइया की कहै छै मोन घुमैया से सब कहै छनि आ उल्टी करै छनि हेते बैठ कऽ कहलियै चलू उल्टी हमरा- करै छै हँ कहलियै हन चलू हमरा संगे तऽ नहि गेलखिन हँ तऽ कह जे हम की करियै गै की कहि रहल छथुन चाची गे बाज ने गे सौतीन के बेटी हाँ ये सही बात छै गे हाँ उल्टी भेलै उल्टी भेलै हँ देखथुन हिनका होइ छनि जे झूठ कहैया और कथी हमरा। खायके मन होइ छौ बोलने गे नहि किछु नहि किछो कहियौ ने अभी कहै छै नहि किछो तऽ उल्टी भेलै तऽ गैस बनि गेल अरे कहै छथिन चटपट चीज खायके हमरा मन करैया हिनका हम झूठ कहबनि से हँ कहथुन चटपट चीज खायके मन होइ छौ आ पुछथुन हैया और कथी खायके मन होइ छौ खट्टा मीठा खट्टा मीठा गे मिया गे मिया गे मिया हमरा रहै छौरा पेटमे तऽ एनाही खट्टा मीठा खायके मन होइ। ई छौरी की केलकै किन गे इएह लागी फैसिलिटी कपड़ा जे छै से तू पहिरलियै ना आ खट्टा मीठा खायके मन छौ गे बोलता पहिले अरे मारै छथिन मारथुन आ ने चुप रहथिन जब ये कपड़ा एहन नहि दै छलियै तऽ इहो कहै छलखिन जे सतेली बेटी छै तें ने कपड़ा लत्ता दै छै पहिरै लए आ जब हम देलियै एहन कपड़ा लत्ता तब देखथिन जे की घटना केलकै की घटना केलकै तऽ घटना के संधान करथिन ने मारि पीट कऽ ओकरा कतौ बियाह दान कऽ देथुन नहि अखन अगर तू कतऽ एहन बड़ा घटना केली बोल बोल पहिले जल्दी एहि मारि कऽ की हेतै से पहिले कहथुन बोल ले जल्दी गे बोल ले तो कतऽ एते बड़ा घटना केली कथी घटना अरे नहीं मारथिन सुनथुन ना बोल पहिले मारि कऽ की गेलै। हम से तऽ कहै छियै लोक नहि कखन मरि बुझतै। जाय, सौतीन मरमा मोइले आ ई जे छै से हमरा कपार पर जपाल दऽ कऽ गेलै। हम जानतियै रहै से सौतीन के बेटी छै तऽ हम बियाहो नहि करतियै रहै। बाप रे बाप, कहै छै कि जिन्दा सौतीन कहल जाय मुइला सौतीन। ई बात तऽ सही कहै छथिन, लेकिन की करथिन जब आदमी के समस्या आबै छै, माथा पर भार आबै छै, तऽ ओकरा लोग उठबै छै ना। हाय उठू ना, की करै छी? हाय उठू ना, उठ जाउ। उठ ने, उठ ने, उठ ने, उठू। उठ ने, जल्दी उठ। आँय? चरपटा अरे करै छोड़ दथुन ना, ओहो कुछो भऽ जेतै, ई बात ना। आइ कुछो भऽ जेतै तकर हमरा टेंशन छै, हिनका टेंशन छै तऽ कथी? चल जाथिन, हट। टेंशन नहि रहतै से पहिले कहत। है जाओ ने हमरा घर। हाय तऽ हम कतऽ जाउ? हिनका मारऽ दियौ ने बैठ कऽ। मारे तऽ बड़का चल लऽ जाओ ने बेटी के, तऽ सौतीन के, ई सौतीन के बेटी के हमरा जे छै कपार पर जपाल हमरा दऽ अरे एना ई सौतीन सौतीन कहै छथिन, जिनकर सौतीन लगता नी सब के सीमा होइ छै। आइ जे सौतीन के बेटी सौतीने ने भेलै, आइ हमरा झेलऽ पड़ैया। झेलऽ पड़ै छै तऽ जकरा कपार पर कहै छी भार चलि रहै जाएल छै, अपना झेले घर। है, बुझाइ हमरा छै? घर के यहाँ पंचायती नहि, अगर पंचायत करबै तऽ लऽ जाओ छौड़ी के। चुप ना, हम किया पंचायती करब? लेकिन वएह अहाँ के कहै छी ने। सुनत पहिले, यहाँ होत होत या भेल ना, और हेतन हम जाइ छी। हमरा के जाउ ना, हम तऽ जायब ना। करै छै अथी कर। हरदम खाली रहत तखन जे करै छै। तोरा की मनमे छौ? तू कतऽ जे छै से एते बड़ा घटना केलही? आँय, ई एते एते जे छै से फैशन, ई कपड़ा दे गे माय, ई कपड़ा दे, कनियो रंग जे छै से डिसकलर भऽ जाइ छै तऽ नहि पेनहब। तू कते बड़ा घटना केलही तू? और दिन पर दिन जे छै से इएह हाल करबही। रुक, नहि अथी करियौ। तू कहै छौ जे पहिले सपटा राखि देबौ एखन। गल। उठ पहिले, उठ, उठ पहिले। मरि जो ने गे। हाँ, जे हमरा माथा पर के भार होते ते ओना जे छै से तू नहि हेबे। वाह, आब तऽ जे छै से काम कऽ देलियै। आब तऽ बाप रे बाप, ई सौतीनके बेटीके लेकिन एतऽसँ जल्दी हटा दैके छै, नहि तऽ कोइ देख लेतै, कहबै ओन्ने गेलै हन, आब की कीड़ा मकोड़ा की कहाँ काटि लेलकै, की भऽ गेलै। अयतै तब हमहूँ चिल्हेबै। मरि गेलै, आब मरि गेलै। काम तऽ हम कऽ देलियै, एकरा जल्दी आब हटबा दे। चल सौतीनके बेटी। बाप रे, आब हमर जे छै माथा हल्लुक भऽ गेलै। आब हमर सहियो फोन करतै जे हमर बेटी ठीक छै तऽ कहबै हँ बहुत बढ़िआँ छै, लेकिन कहबै की कहियै? किछो नहि सोचै छै। हँ, कहबै बोखार लगलै रहए। हँ, तब देखियौ ने, हॉस्पिटलमे एडमिट करलियै। हँ, ओतहि जे छै से पता नहि की भऽ गेलै, खतम भऽ गेलै। इएह जे छै से आइडिया बहुत बढ़िआँ छै। आ ई जे छै से हमर दियादनी ई बहुत जे छै से अथी छै, लेकिन नीक भेलै चलि गेलै आ फेक देलियै ओकरा, आब कोइ देखबो नहि करतै। अपन रातिमे अयतै गिद्दर माकड़ सब खा जेतै। फूल तोड़ि लै लए, नहा कऽ कखन पूजा पाठ करब? नेबोके सेहो देख लै छियै, तोड़ि कऽ लऽ गेलै सभटा किछु छेबे करै। एगो दूगो नेबो छै तरमे, नेबो देखै छियै सभटा तोड़ि लेलकै की की केलकै नहि केलकै। कहाँ है? चारिटा पाँचटा नेबो छै कनि एहि तरमे देखै छियै। गे माय, गे माय, एतऽ सुतल छै ये शनिचरी। गे माय, जीती बेने छै शनिचरी। ये शनिचरी, ये उठू ना ये, ये शनिचरी। गे माय गे, देखी तऽ जीव आबि लेने छै गे, बजबो नहि करै छै। ये शनिचरी, ये उठू ना। गे माय, गे माय, उठबो नहि करै हो भगवान, ये की भऽ गेल? गै माय, गै माय, गै देखी गै, एकरा तऽ कंठ दाबने छै, मारि देने छै। हौ भगवान, हौ भगवान, गे माय, गे माय, गे की भऽ गेलै गै? देखी गै, टांग पर टांग। ये ए शनिचरी, गे माय, गे माय, एकरा जाइ छियै माय के कहै लए, जी उल्टल छै, देखै छियै कंठ में घेरला लागल छै होइया। गे माय, गे माय, भगवान, हम करै छी जाइ छी मायके कहबै जे की भेलै नहि भेलै एकरा हो भगवान हो की कहै छियै हैया देखियौ की भेल या से आँय? हैया हम फूल तोड़ै ला गेली हन तऽ देखी रहल गे माय गे माय दाइ गे माय देखी गे सनित्री देखियौ गे बेटे उठ ने गे माय गे माय हो भगवान हो भगवान की भऽ गेलै माय गे माय देखियौ तऽ आइ ने पहिले एलियै केना जे छै से हमर बेटी मरि गेलै अरे ई हम पहिले एलियै आँय? हिनकर किरदानी हम सबटा बुझै छियनि हमर बुझलखिन कथी ने अहाँ किरदानी बुझै कथी छियै बुझै छियै अभियो हम देखा दै छियनि कथी देखा रहल छी हैया हम पुलिस के फोन करै छियै आ पुलिस औतै पूरा जानकारी लेतै जे एकरा की भेलै नहि भेलै से सुनू तुरंत टोल फ्री नंबर पर दीदी, फोन करै अखन छियै नहि। पुलिस की करतै तऽ समाज लोग के बोला के लेबै जे हिनकर जे छै से जे दाह संस्कार करतै हम किछु नहि बुझै छियै हैया हम फोन करै छी टोल फ्री नंबर पर ए सुनू ने अहाँके हम प्यार पकड़ै छी अहाँके गोर लगै छी हमरा प्यार पकड़ै छी गोर लगै छी ऐसा अहाँ सुनू सुनू नहि ने होत हम फोन करै छी हां हेलो हेलो फोन काटू ने फोन काटू ने हम सब बात बताबै छी हे दीदी हाथ जोड़ै छी अहाँ जे छै से पुलिस के फोन नहि करियौ हां तऽ की भेलै आखिर क्लियर हमरा कहू अहाँ समाजमे नहि ने ककरो लग कहबै नहि हम ककरो लग नहि कहबै घरोमे नहि ने ककरो लग कहबै नहि ककरो लग नहि कहबै अहाँ क्लियर की बात छै से हमरा बताउ केना ओ मरलै हम अहाँके बताबै छी हाँ बताबै छी कहलहुँ कि ई सौतीनके बेटी छलै तऽ कहलियै कि हमरा बाल बच्चा पर ई आधाके भगदारी आओर सम्पत्तिमे सभटा लऽ लेतै ताहि दुआरे ओ दिमागमे हमरा आबि गेलै ताहि दुआरे हम एकरा हम गला दाबि कऽ मारि देलियै ये मैं गे मैं गे एते सुंदर छौड़ी के गला दे देलकै आँय? निर्लज्ज जेठो छी तैयो आइ कोनो जाति नहि राखब बेशर्मी कहाँ के रहतन एगो अथी लाज शरम भेल अगिला जन्म में संतान मुँह के देखबै एहि दुआरे अहाँके अपन संतान नहि भेलै बुझलियै ने अनका बाल बच्चा पर दया नहि एको रति केन्द्र के गर्दन दबा देलकै हन निसंतानी बनठानी कहाँ के रहतन बेशर्मी कहाँ के रहतन लाज शरम उठा कऽ पी गेल छै आँय? नहि दीदी नहि दीदी करे हैं? बेशरम कहाँ के उठो उठो एकरा की दिमाग नहि छला अहाँके अनका बच्चा के केना मारलियै हन आइ अपन बच्चा नहि बुझलियै अहाँ नहि देखियौ तऽ बाप रौ बाप केहन जुग जमाना बीतै छै गै माय गै माय हे मुसरी नहि एगो गिरत अहाँके से बुझलियौ एकटा मुसरी नहि गिरत आ बाल बच्चा मुँह अहाँ आँखि नहि देखब बुझलियै अनका बच्चा के जे बच्चा नहि बुझै छियै से निसंतानी बंठानी कहाँ के रहतन सातो जना में एहने रहि जेबै एको जना मुँह नहि आँखि देखबै बाल बच्चा के देखियौ तऽ केना काटू ठोटी देना दाइ गे दाइ निर्लज्जी बेहाबी कहाँ के भाग एतऽ जो आब एकर माय आ पितिया ना जे छियै से हम छियै बुझली ना भाग तो एतऽ से जल्दी राखी तू एकर मुँह नहि दोबारा आँखि देखिया एको बेर बेहाब आका के भाग कि नहि भाग एतऽ से निर्लज्जी रहितन लाज शरम के पता नहि एको रति हे भगवान हे भगवान केना के ई बच्चा के की कऽ देलकै नहि कऽ देलकै देखियौ तऽ केना कऽ मारि देलकै हन ठोठरी दाबि कऽ आँय ई माय छियै ई दुश्मन छियै दुश्मन छियै आब एकर माय हम बनलियै चाची हम बनलियै पितियान हम बनलियै जे बनलियै सभटा एकर हम बनलियै आ एकर संस्कार आब सब किछु कऽ कऽ हम करबै बुझलियै अहाँ सब सुनि लियौ देखियौ कान खोलि कऽ अहूँ सब सुनियौ आ देखियौ पूरा समाजक लोक जे आइ अपन माय रहती है तऽ ई दशा करती है कखनो कतबो कुछ होइ छै तऽ अपन संतान अपन संतान होइ छै अपना संतानके माया कुछ अलग होइ छै आइ सतेलामे जाइ छलै हन तैँ ने एकरा ठोठी दबा कऽ मारि देलकै हन नहि आइ अपन माय रहती है तऽ कतबो बच्चा गलत करै छै तऽ नहि मारती है ताहि दुआरे अहाँ सब एहन काज भूलि कऽ नहि कहियो करब।